जतेक चीज रोड के साइड साइड में बनायल गेल हन, पता नहीं कोन मकसद से बनायल गेल छै, लेकिन बहुत सुंदर लागि रहल छै। चलू और आगाँ चलै छी। एहि सबमे देखियौ पत्थर से सबटा छै, पत्थर के मूर्ति सब छै। हमरा लगैया इहो सब जे छै कतौ ने कतौ लगबे करतै, रामे जन्मभूमि के लेल छै। चलू आगाँ चलू, आगाँ देखै छियै की सब छै। राम जन्मभूमि पथे पर घुमि रहल छै, ताहिसँ लाइव देखा रहल छी अहाँ सबके। राजा दशरथ के पुत्र व वधुओं के साथ अयोध्या में प्रवेश, ई जे बैनर फोटो बनायल गेल हन, राजा दशरथ के पुत्र व वधुओं के साथ अयोध्या में प्रवेश। जखन अयोध्या एलखिन 14 साल के वनवास के बाद, ई शायद तऽ हुनके सीन छै नहि यौ? ई 14 साल के बाद जे वनवास से एलखिन, ई तऽ हुनके सीन छियै। ई लगै ई सीन देखियौ कते मस्त लागि रहल छै, कतेक सुन्दर बनल छै। चलू, बहुत सुन्दर पूरा रास्ता। आब एहि साइड चलै छी, अहाँ सबके देखाबै छी प्लांटेशन जे भऽ रहल, पूरा रास्ताके प्लांटेशन कयल जा रहल छै। कलकत्ता से फूल सब आयल हन, कलकत्ता से बहुत सारा आदमी सब एलथि हन तऽ तैयार करैके लेल। देखियौ, आर्टिफिशियल ग्रास सब छै सबटा, ई सब ग्रास छियै, ग्रास घास, एकरा सबके लगेबाक छै, लगेनाइ छै। और बीच बीच में पौधा लगायल गेल छै, सब पूरा प्लांटेशन हेतै, ग्रीन पूरा घास सब लागि रहल छै। अयोध्या 2024 वन विभाग के बैनर छै लागल। भक्ति पथ पर छी एखन हमसब, भक्ति पथ पर छी। प्लांटेशन के काज चलि रहल यऽ, दिन राति काम चलि रहल यऽ एखन। प्लांटेशन के काम चलि रहल यऽ, वर्कर सब काम कऽ रहल छै। भव्य नजारा है, सुन्दर। एहिठमा देखियौ, एहिठमा जे लागल छै, कथीके सीन छै तऽ देखै छियै। ओतऽ यौ, ई कथीके लागल छै, देख लै छियै एकबेर। बहुत सुन्दर पिक्चर लागि रहल यऽ। कोन चीजके छै से तऽ हम बुझि नहि पाबि रहल छी, रामायणके कोन दृश्यके देखायल गेल यऽ एहिठमा, लेकिन बहुत सुन्दर। कथी कोन सीन छियै यौ? भाज नहि लागि रहल। चलू, बाकी हमसब चलि रहल छी। कतेक सुन्दर लाइट देखियौ, लाइट के देखियौ कतेक सुन्दर छै। हर लाइट में तीर धनुष बनायल गेल छै। बहुत सुन्दर नजारा। और देखा रहल छी, अयोध्या 2024, जे तरह से ई बनल है वन विभाग का, ओहिना टोटल बनायल जाय, लेकिन कतेक सुन्दर लगै छै। अयोध्या भक्ति पर कलर के काज सब चलि रहल यऽ, चारू साइड से प्लांट के चारू बगल कलर के चलि रहल यऽ। बहुत सुन्दर काज चलि रहल यऽ, लेकिन एकेटा दिक्कत छै जे गाना बाजि रहल छै। ई गाना मे दिक्कत छै कि ई पेड़ के देखियौ, पेड़ कते सुन्दर सजायल गेल छै, लाइट लगायल गेल छै एहिपर। राति के एहिमे बहुत सुन्दर ई नजारा लगैत छै देखैमे, बहुत सुन्दर छै। चलू, आगाँ फेर चलै छी, बढ़ै छी। आ ई निषाद राज छियै सर, निषाद राज के बैनर लगायल छै। और देखै छी की सब छै। भक्ति पथ पर छी एखन हमसब। ई निषाद राज छथि, राम लक्ष्मण सीता, भगवान श्री राम और मैया सीता सुतल छथिन आ लक्ष्मण जी महाराज जे छै से एतऽ हुनकर रखवाली कऽ रहल छथिन। निषाद राज सेहो छथि। बहुत सुन्दर भव्य छै। आगाँ बढ़ै छी आब। रोडके कते एखन बनायले गेल, बहुत सुन्दर रोड बनल हँ। एखन एखन तऽ जतऽ अयोध्याके जतऽ जे गलीमे जायब सब जगह रोडके बहुत सुन्दर बनायल गेल छै। चलू आगाँ चलै छी, अहाँ सबके देखा रहल छी अयोध्या धाममे आपका नगर निगम अयोध्या नगर निगम। ई कोन सीन छै? ई देखल जाइ छै। एको गो सीन हमरा पल्ला नहि पड़ि रहल यऽ कथी कथी के छै। हम बादमे एतुका लोकल आदमी सबसँ पूछि कऽ अहाँ सबके बतायब। चलू आओर आगाँ देखै छी की सब छै।